लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। खरनाके कथा दऽ रहल छी जे खरना के केलखिन, कोना कोना केलखिन, गरीब रहथिन तऽ कोना कोना केलखिन, से खरनाके कथा दऽ रहल छी। आ अपने सबसँ रिक्वेस्ट करै छी जे पूरा कथा सुनऽके कोशिश करब। ई नहि जे कनिक सुनि लेली, 5-7 मिनटके तऽ कथे रहै छै, जे पूरा कथा सुनऽके कोशिश करब। ई नहि जे कनिक सुनि लेलहुँ आ छोड़ि देलहुँ, तऽ ओहिमे अहाँके फल नहि भेटत। जखन खरना करऽके टाइम हैत नहि, तखन ई कथा सुनल जाइ छै। नैवेद्य धरबै, नैवेद्य धरऽसँ पहिले लोक कथा पढ़ि कऽ लेलक आ तकर बाद खरना केलक, तऽ तखनो कथा केलक, ई कथा सुनलथि। आ तखन घाट पर जे छै सेहो ई कथा होइ छै, साँझोमे होइ छै आ भोरोमे होइ छै ई कथा। तऽ अपनेके खरनाके कथा दऽ रहल छी, से सुनबै आ चैनलके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै। सब्सक्राइब जरूर करबै, लाइक करबै आ कहबै जरूर, शेयर लोकके करबनि जे खरनाके कथा एना छै, से अपने सब सुनू। एकटा ब्राह्मण रहथिन। ब्राह्मण बहुत गरीब रहथिन, हुनका पास किछु नहि रहनि। छठि पूजा अपना सबके सबसँ बड़का व्रत होइए, सबसँ बड़का सालके खर्चीलो तहिना तहिना बड़का पर्वो होइ छै। छठि तऽ नामिए व्रत छै अपना सबके, खर्चो तहिना होइ छै आ तहिना ई व्रत कठिनो छै आ तहिना ई व्रत मनके कामना पूरो करऽवला छै। तऽ ब्राह्मणके पास किछु नहि रहनि। आब सब लोकके खरनाके दिन खीर बनै, सबके घरे घरे खीर बनै। तऽ बच्चा सब अबथिन मायके कहला, दूटा बच्चा रहनि हुनका, तऽ मायके कहथिन, हुनका बेटा एकटा बेटी रहनि, मायके कहथिन, गे माय, सब खीर बनबै छै, तो कखन बनेबै? तो कखन रोटी बनेबै? कखन खीर बनेबै? कखन सरसोके साग बनेबै? ओना नैवेद्य तऽ खाली खीरेके पड़ी आ रोटी, कतेक ओहिठमनके रोटियो पड़ै छनि, कतेक पूरियो पड़ै छनि कतेकके। तऽ कहथिन कि अच्छा बनेबही ने रे बौआ, बनेबही नहि? आ ब्राह्मणी कहथिन, कतऽसँ की लाउ हे छठि मैया? हमरा कोनो उपाय बताउ, कोनो रास्ता बताउ, हम कहाँसँ की लाउ? हमरा पास तऽ किछु नहि अइ। बच्चा सब छोट छोट हुनका रहनि। कहथिन, गे माय, कखन खीर बनेबै? सब बनबै छै, तोँ कखन बनेबै? भुसबाके चाउरसँ पिसाइ छै, भुजाइ छै, पिसाइ छै, तोँ कखन करबै गे माय? तोरो पाबनि होइ छौ, तोँ कखन करबै? कहलकै, बौआ रे, करब की, करब की? माय ब्राह्मणी जे रहथिन से अपन व्रत केने रहथिन। कहलखिन, भगवान जे चाहथिन उहे हेतै छठि मैया, हम की कऽ सकै छी? हमरा बसके की छै जे हम करबै? राति जखन भेलै, साँझे बच्चा सब सुति रहै छै। बच्चा सब कहिते कहिते, गे माय, खीर कखन बनेबै? खीर कखन बनेबै? सुति रहलै बच्चा सब। ब्राह्मण गेल रहथिन कतहु दोसर ठमन कोनो गाम पर पुरहिती कराबऽ लए। पाइ रहनि नहि पासमे, बाड़ी बड़ी टाके रहनि, बाड़ीमे सरिसोके साग रहथिन छिटने। की केलखिन, एलखिन, माताके नामसँ सरिसोके साग उखाड़ि लेलखिन, खूब नीकसँ धो धा देलखिन, अनूने रान्हि कऽ आ हुनका अपन नैवेद्य जाटा अर्घ रहनि ताहिटा नैवेद्य धऽ कऽ, 7 ठाम नैवेद्य धऽ कऽ, दीप जरा कऽ, गोर लागि कऽ प्रणाम कऽ लेलखिन, हे छठि मैया, हमरा किछु नहि अइ। ई कथा जे कहै छी ने तऽ रोइयाँ ठाढ़ भऽ जाइए। हे छठि मैया, हमरा किछु नहि अइ पासमे, आइ सरिसोके सागके नैवेद्य धऽ कऽ तखन हम अहाँके खरना करै छी। नैवेद्य धऽ देलखिन आ सरिसोके सागसँ खरना कऽ लेलखिन ब्राह्मणी। आ ब्राह्मणी खरना कऽ कऽ ओ नैवेद्य जे रहनि से कठौत लऽ कऽ झाँपि देलखिन आ खरना कऽ कऽ पानि पी कऽ छठि मैयाके नामसँ कऽ कऽ सुति रहलखिन। सुति जखन रहलखिन तऽ भोर भेलै तऽ बच्चा सबके, गे माय, राति जे खीर बनेले से हमरा दे ने, नैवेद्य जे देले से हमरा दे ने। कहलखिन, बौआ रे, आब कथी की कहथुन जे साग ये छी बनेने हम। कहलखिन, बौआ रे, से जो छठी बड़ी विलापसँ कहने रहथिन छठी मैयाके, कनथिन, बड़ी विलापसँ कहथिन की कहलखिन, जो रे बौआ, कठौत तरमे झाँपल छौ, लऽ ले गऽ। उघारलखिन तऽ देखै छथिन सरिसोके ओ जे कहै छथिन षष्ठी षष्ठी देवीके से 6टा नैवेद्य जे छै से डग डग सोना भऽ गेल। आब बेटा सब कहै छै, गे माँ, ये खीर कहाँ छौ? ई तऽ केहने दुनके चीज छौ, पियर छै, कहाँ खीर छै? कहलकै, रे बौआ, खीरे नहि छै, खो ने। माय तऽ बुझी सरिसोके साग छै। रे बौआ, खो ने। नहि गे माय, डग डग करै छै गे माय, खीर नहि छौ गे माय, गे माय, देखी ने आबि कऽ, खीर नहि छौ। ब्राह्मणी कहलखिन, की भेलै? ब्राह्मणी ओहिठामसँ उठि कऽ एलखिन, देखै छथिन तऽ ओ छबो नैवेद्य जे छनि षष्ठी देवीवला रोइयाँ ठाढ़ होइए। छठि मैया मनके बात पूरा करै छथिन, ओ छबो सोना भऽ गेल। आब तऽ ब्राह्मणीके खुशीसँ अन्त नहि रहै। कहै छै, माँगै छथिन भगवानसँ तऽ भगवान बाम नहि जाइ छथिन, छठि मैया जरूर दै छथिन। हृदयसँ मङ्गबनि तऽ जरूर देथिन। आब तऽ खुशी खुशी हुनका मोन भऽ गेलनि। की केलखिन, ओहिमे से एते तोड़ि कऽ देलखिन, बेच कऽ लाबि कऽ जतेक छठिके सरमजान होइए से सबटा कीन कऽ अनलखिन। आ आनि कऽ हृदयसँ छठि मैयाके दयासँ हुनकर पूरा पूरा भऽ गेलनि पाबनि, धने धनमण्डल भऽ गेलखिन। आ हुनका जाकऽ से पूजा केलखिन छठि मैयाके, मन क्रम वचनसँ गरीबी हुनकर दूर भऽ गेलनि। आ मन क्रम वचनसँ छठि मैयाके पूजा केलखिन, व्रत केलखिन, आ तखन हुनकर पूजा पाठ कऽ कऽ हुनका धने धनमण्डल भऽ गेलनि। ताहि लऽ कऽ सरिसोके साग जे लोक खाइए अनूना, से ताहि लऽ कऽ ई खरनाके कथा अइ। ई कथा अहाँ सँझुको अर्घके सुनब, भोरको अर्घके सुनब, ई नहि जे खरने दिन खाली सुनब। आ खरना दिन तऽ नियमेसँ सुनब, आ ई मनके बात पूरा अहाँके भऽ जायत, से हम अहाँके गारंटीके साथ कहि रहल छी, झूठ फूस बात नहि कहि रहल छी। जेना ब्राह्मणीके भेलनि तहिना सबके होइन, तहिना सबके बच्चाके कुल परिवारके भला होइन, ओहिना होइन भगवान, ओहिना छठि मैया सबके पूर्ति करथिन। ई कथा कहि कऽ सुनि कऽ मन क्रम वचनसँ कहबनि जे ब्राह्मणीके जेना भेलनि पहिले भेलनि तेना नहि, जे पाछासँ हुनका छठि मैया केलकनि तहिना सबके होइन कहि कऽ गोर लागि लेब आ सुनि लेब ई कथा। आ नीक लागत तऽ हमरा जरूर कहब, आ सब्सक्राइब करऽके अहाँ सब नहि बिसरबै। अपने सबसँ रिक्वेस्ट करै छी, सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै आ जरूर कहब। आब तऽ देखै छियै दिल्लीके छठिके एहन नियम भऽ गेलै, नहि जमुना जीमे करऽ दै छै, नहि गड्ढा खुनि कऽ करऽ दै छै, सब लोक अपना अपना छते पर छठि करतै। की करियै, हमरा सबके तऽ मजबूर छी, दिल्लीमे छी तऽ मजबूर छी, लेकिन छठि तऽ नहिए छोड़ब, छठि तऽ करबे करब। तऽ ताहि लऽ कऽ छठि तऽ करबे करियौ। कहै छै जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए, तऽ जेना ओ रखथिन तहिना हमसब रहबै। तऽ ताहि लऽ कऽ ई कथा जरूर सुनब आ कहब जरूर। जय मिथिला, जय माताजी।